कहि करके सैती जा तब लहरो जइयो। जब तैयार करवा देलकै, जब तैयार हो तब लहरो जइतियै तऽ मूँग तोड़बाबे लगलै। आरो कोइ कामे नहि छै, हमरा लागै छै कि एकटा नौकर बना घरमे धरि देले छै। गोस्सा चढ़ते छोड़ी छाड़ी भागी जेबै हो खेतो कुछो नहि करबी। छतिया से खुनवा से लिखही औ चिट्ठिया चिट्ठिया के कहने है दुलीन कहने है एना धूप में बतबो करिया भेजबो तो आय। करिया के बजबे अपना के बेटा के में तैयार होले लहरो जाय ले, आ अपना के बेटा करके जो पहले मुंह तोड़ तब जइया लहरो। तू बेटा बेटा के जी सब बात तो हमरा ने पूछबो है, ई ससुर कर पूछबो बतबो। अपन दो जेबे बढ़िया तो माइक मिलबे समझनी से अच्छा अच्छा बात बोलबे, बढ़िया बढ़िया बातचीत करे के दू राउंड हेते। तो झूठो छोड़वा के फेरा में रह जेबे मारे। तो हमरा साथे जेबो तो कोको कोला ठंडा पी लेबो। ए देखिए ससुर देखिए ससुर बने के रहिए, हमरा साय बने के कोशिश नहीं करिए। तो ये साय की बात है, सो से ससुर सो से साधु। साधुए बनू के रहिए, धाधु नहीं बनिए। पागल जो तो दुल्हीन ये धाधु तोरा राज होते है तो टेंशन कथी ले छो, तोरा जे चाहिए तो हमरा बोली दो। हमर लेल चौधरी पति छन ओकरे पर राज करबे। ऊ बेटी चो तो छोरा की दिमाग छे, तोरा कोई चीज के कमी नहीं रहत, तो चलो हमरा सब कोको कोला ठंडा भी पी लेबे चलो। अच्छा बाबूजी अपना यहाँ भी मजाक नहीं करिए, चल लीजिए लोग सब देखी रहलो छे। ये मजाक के की बात छे बतबो तो? हाँ, लोग सब देखते तो अपना एक बेइज्जती तो अपने साथ साथ हमरो बेइज्जती होते, आ नहीं अपने दस गेले हम तोरते हल्ला करे लागलो लोग के बाप रे, ई तो बात नहीं बोलियो, हम अपने चली देलिए। हां निकले एतऽ से कोया जे न बाप न बेटा बुढ़ारी पे जा घी ढारी करे ले, जब ओते कुत्ता मारबो के तुरते पुतो फसनाइए बंद कए देबे। छुछुन डावा ससुर ना त। बहन जी बेकार हम ये धूप हम गेलिए बतबो पुतहु बेकारे हम मजाक करी लेलिए। कहीं ठंडा वाला बात जो छोड़वा कही देलकै बहन चोरी सरधा में जे छै ने गर्दा उड़ी जेते बहन चो समझ में नहीं आबै छै। कुछ नहीं होते किसी के इश्क में मैं खुद को हो नहीं सकता। बहन चो मजा आ गया। आबे कोहिया मुंह तोड़बै, कोहिया धधाबै लो ससुर यहाँ धधाबै लो, ओकरा बाद कोहिया यहाँ गरम सुतलो छै। कनिया ना बिली की ए दुल्हीन दुल्हीन ए कनिया बोलिए सुनै छियै। जे भी खेतो में मस्ती मजाक होले ने ओकरा कनी को भनक भी नहीं लगना चाही। छोड़वा छोड़वा के केकरो नहीं भनक लगतै, अगर सुधरबै नहीं ने त भनक के डंटो लगतै। यो याद रखिए बहिन तो सुधरे के रहलो करिए। वही जोत के हम कुमारों में समतोला का तुम झुलवा झुले रहिए ई वही काल के तो हम रहे के जे बना ए नीचे गर्मी करले छै, लागे छै निचला सामान लागे छै पूरा शरीर फाटी जेते। हमरो मोगिया हरामजादी कहै छै चलो नहिरा नहिरा दादी के बर्थडे छै। बहन चोद बूढ़ो वृद्धा भी बर्थडे मनबै छै, लागे छै कि जवान छै। कहलिए मूंग तोड़िला गोसा गेलो छै धूपो मूंग तोड़ै देखबै कि हमरा चर्बी में इतना खून छै इतना गर्मी छै, मरी जेतै मरी जेतै तऽ हमरा की दिक्कत छै। सालिस बियाह करबै किच्चा साली छै। बहन चोद हम नहि चाहै छियै जवानी मरी जाय, सांप काटि लिअ कुछ भी हो जाए लेकिन मरी जाए। बहन चोद इतना कहीं गोसा ही जवानी रहै छै। कहलिए तो मूंग तोड़े जइयो शाम के भोरे जेबै तोरा नहिरा लए के उड़लै पहिला लए के जोत पर उड़लै वहां मूंग तोड़ै लए। लागे छै ओकरा एकटा भगवान गोस्सा घुसेरी देले छै। सालीक फोन लगबै लए पड़तै। कनियान पर की माथा लगेबै, सालीक माथा लगेबै तऽ कुछ मिलै वाला छै छेना। हेलो हाँ साली जी गुड मॉर्निंग 12 बजे। अभी गुड मॉर्निंग होता है। अरे 12 बजे गुड मॉर्निंग नहीं होला। कहाँ छो साली जी? हम एग्जाम दे जा रहे छिए। बतबो एग्जाम दे तो जे बहुत यहाँ केना होते तो जीजा जी गर्मी में पिघली जेते तब। ए छना जी जी तो एगो ना साथ हम चोट लागै छै पूरा गोसाही छौ लड़ी के गेल हम मूंग तोड़ै लए। अरे हमे सोचलिए साली जी एग्जाम दिलबेबै, लेकिन की करिए मजबूरी। सुनो, आबै छियौ ने अबरी गर्मी में पिछड़बै दोनों आदमी। कहाँ छो अभी? हम अभी जा रहल छी एग्जाम दै लए। अच्छा ठीक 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 छै बहिन, आबि गेल हम तोरा रखै छियौ। आ राखो। 9 बजे रात के करबो, रखै छियौ। केकरा से बात कर जान कोरिया रे? हमरा मुंह तो धूप में भेजले छै तो हे हे करे चश्मा लगा के। तोरा चश्मा उतारबो की रुक। तखने में लेक्चर ही नहीं करबो, रुक नहीं। ओना तो थोड़े सुधरेबा छै। अच्छा कोरिया, तो दोनों बाप बेटा में जिए देना नहीं जिए, ई बता पहले तो। की कर लिया हमे? की कर लिया? तोरा धूप में मुंह तोड़ भेज देले छ। यहाँ पर तो ये छोरी मुख से बतिया रहलो छ। हमे कोन छोरी से गप करे छियै? बेफिजूल के इल्जाम लगाती हो हम पे। अभी तो बात कर, चश्मा लगा, चश्मे तोड़ ना घुसो मारो की। ऊ हम एग्जाम लगाते हो, बड़ा इंग्लिश पढ़े हो हमरा लगा। हमरो मित्र खंड हुआ है तिरपाल। तिरपाल बहिन चोद। अरे खुद हमें सुनने वहां पर तो बोले रहा। की बोले रहिए? बहिन अभी मैं रखो फोन, मुद्रा में फोन करबो। नहीं सुधरबो ईटा टूटते तो थुथने चलू ना थुथना रहता ले बात तेरे करबा। जीवन कोया ना तैयार करबा के नौकर की करे छ? एगो बाप कोया छ वहाँ मुंह तरह ये गोली पीट पीट घुमाए हो, कोको कोला पिलाएंगे, ये देंगे वो देंगे, छोड़ा कुछ क्या लगल है? बाबू तोरा की कल कोको कोला पिले पर? तो छोड़ पता नहीं हां नहीं कर तोर बाप ने। बतबो आजकल का बाप भी सही नहीं छे। बाप के की जरूरी छे पुतोह कोको कोला पी लेता है? बेटा के गरम पानी पिलबै छन तोरा आय। तो बाप संग बोलबो के कमा कोको कोला पिलबे बला? तोरा आरू की करम खेपा में? जाके बाप से पूछो। मेरी जिंदगी सवारी मुझको गले लगा के बैठा दिया जाजिम पे, तूने खाक से उठा के, बाबू तेरा मौत अब होगा, बाबू इसको छेड़ दिया। अबे तो देखो हम बाबू के जे छै ने वनवास खपा देबै, ओकरा वृद्धाश्रम में धकेली देबै, तो देखी लियो। अरे घर में सब कोहिया चले छै, एके खोपड़ी जन्मल छै, कोई सही नहीं। एकरो संग एगो रही ना बात तर सोन में छिंदावा छेबे कर, ओकरा कहबो नहीं करे कुछो। आ, बाबू रहते कि हम ही रहबे धरती पर, चोदनाथ करी राखी देबै। बाबू ई हमर की सुनी रहलो छियै? की सुनै छला हैं? तो की सब करै छौ घरो में? कहाँ बुझल की भेलै बोल ने। वहाँ की कहलकै हमरो कनिया? की वो मुंह तोड़े रहे तो की सब बोललो ओकरा? पागल है तो की रह? ओ हमरा पागल छियै? वाह हो बाबू वाह, तो की कहलो पुतहु के? हाँ कि तोरा हमे कोको कोला पी लेबै, ठंडा पी लेबै? आँय बताओ अब तोरा उ कान ले मोही नहीं लो छे आ तोर बाप पर शक करे जा रहा है। बताओ जीवन में ही तोरा बाप गलत करने चाहता है? तोरा माय मरलो 1997 ईस्वी में, तहिया हम तोरा लगे मरलिए। बाबू संभालो अपना आपका बाबू, जरौनी के माता चूत के। तो आइयो बोलो तो कि डेढ़ कट्ठा जमीन मिली की तो बाबू। माँ जिंदा रही भाई पकड़ ले पति है, बताओ तोरा बियाह के लिए सूट करे ले कि तैयार सब चले ले। बाबू बाबू संभालो संभालो अपना। बताओ पुतला बाप कलंक लगा देलके। आज हम बियाह कर ही लेती है तो आज हम तेरे को बचा दे लेती है। समाज में की मुंह देखे में बताओ। समाज जनते की कहते रजवार मामे नो छै बोलो छै बिहार लाग बात चोरवा ओकरा बाप ओकरा पुतहु एना करै छै ओना करै छै। ओ बाबू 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 कुछ बोललो हम तब ये बाबू बोललो तो की बोललो बाबू ओकरा के तो मूर्ख बो। हमें कुछ नहीं बोलिए रे बेटा। आखिर कुछ बोललो हो बाबू तब तोरा पर एना वाला आरोप लागले। की कहब बेटा वहनो धूप में तोरा करिए मुंह तोरे रहो। हमरा आबै रहियो ने पुआरी वाला खेतो से घूमी के तब देखलिए पुतहु एनो धूप में कड़क धूप में एहनो गोरी छै करिया तवा बेचते ई मुंह तोड़े छै। ओहि सब कहलिए हे दुल्हिन तो जा कथी एनो धूप में आ मुंह तोड़े छौ हमे जाइ छियै तोरे चलि जेबै घर। बता इतना बात कहि में कलर लगा देलको बाप। दू नंबर कलियान से बाबू नहरों फसलो छै नहरों फसलो छै। नहरों में फसल छौ हमरा सुनलो मिलो एगो चरवा चरवा जे छै ने एगो मुँह खेतो में रहो ओकरा से बातचीत भी करियो हम नहीं चिल्लियो केरियो नहीं रियो। अपना वकील देखलो बाबू। वकील ने देखलिए हम गौरी देखलिए रे वकील देखलिए एगो बात देवे जाओ बेटा। बाबू आरु कहलकौ की उ छोड़वा दो उ छोड़वा भगबै रहियो ने खेतो से कहै छौ की तोरा बुढ़वा कोरिया तोरा फसेबो रेप के समय तो एकरा के छियै बोले वाला हैं बताओ। वही मुमतवा में कुछ नहीं बोलियो हम सीधा निकली गेलियो यही गेलियो कुटिया पे। बाबू बाबू नहीं करो ओकरा भैया भगेबै नहरो नहरो में ले जाके ओकरा छोड़ी देबै बाबू तऽ कोनो नहि तो कोनो नहि बाबू समझलो हमरा भाई छोड़े चक्कू मारि देबै तो हमरा जलौनी नच के राक्षसनी छिके बाबू तो ना हमरो बाप पर अपलंक लगलकै बाबू। ओ बाबू रुको हम आबै छियै देखो ओकरा केना हम मेहनत करि दै छियै अभी कोनो नहि छै बाबू आत्मा शांति करि जिला जिला मधेपुरा सिगरेटी गाछ आप आप चोरवा मुड़िया बते झगड़ा मैं करने लगलो लगना हमरा लोग में एक्टिंग कोई करता है करिया ताला भी फैल भए जेतै ई बाबा के एक्टिंग के सामने। भौजी हाँ भौजी बोलो न गरम छै। हाँ गरम छै आबो ने कखनी लगलो चले रहो भैया ऐसे लगलो यहाँ। अच्छा बैठो ना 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 भौजी आजकल के जमाना बड़ा खराब छै। की बोले से हो अब की कहबो बैठो करेगा बैठो ना। अच्छा बैठो तुम्हारा सब बताओ ठीक छौ ने। हाँ और सब तो मस्त छौ। सुनाई यहाँ नहरा जाय रहो नहरा नहीं गेलो नहरा किछ भैया तैयार होले छन भाई ठाम तभिए ने भाई ले नहीं छै अभी तक। और देखो गर्मियो कत्ता करले छै बैठलो छै ओकरा सामने अइतै तऽ कखनी जेबै। अच्छा कोई बात नहीं ज्यादा देर तो नहीं रुकबो है ना बैठो ने की भेलै। और नहीं ज्यादा देर रुकबो तो बस गाँव टोला मोहल्ला पूरे सके के था। ओ तऽ जानै छियै यहाँ पूरा जमाने खराब छै की करबो। कैसे दियो कत्ता गर्मी करले छै लाइटो काटि दै छै यहाँ लाइटो कोरिया यहाँ लाइट नहीं दे रहल छै पंखो नहीं चलै छै। अच्छा कोई बात नहीं जाइ छियै भैया के भेज देबो। की बोलै छै तऽ ई भाई जो चोरवा हमरा घर से निकलले रे रे ई जो तो हमरा घर घुसवला के रे ए चार्जर दे ले जाओ चार्जर दे ले रहा है तोरा सब नो लुच्चा लफुआ के हमरा नहीं सुनै छियै कि चार्जर देख चक्कर में तो चार्ज करे ब्रिज बा ना हो तो तो आइला कहिना हाय चार्जर भैया दे ले जाओ। अरे जो जब क्यों नहीं छै घर में मर्दना नहीं छै कल्ला जलौनी छै तो धूप में चलै छै चार्जर दे ले एनो तो चार्जर देबला हाय क्या कलर आबैला क्या कलर आबैला नहीं कोई भैया कोई कल के पन गा गा दुके गा दुकी वाला के दो तो रुक उठ जा ए ये चार्जर दे ले हाँ हाँ चार्जर लगले रहन तो भैया से लगलो छियै। चार्जर मार बोत रह जाए ना। Oh no! पागल बना के राखी थे, पागल करी राखी। सुते जा तो समझो, सुते जा, पूरा मोहल्ला घर में घुसाला। हम्मे की कर लियो? तू की कर लो छोड़बो के हम घुसले घर? एक बार तक अपन चार्जर लगो, चार्जर दे लो हम। ओके के भैया से लगो रे चार्जर। कखनो कखनो हो जेते चार्जर दे। अब ना तो की रोके दियो हमरा की? पागल जलन। देखो हमरा ने कोई बोलो करो, कह देले छियो। ने हम चार्जर दे ले, ने हम देले छियो। आई हम चार्जर ले लियन और बदल देलो हम। ओ अइले ले लो। वो हमरो आवे के आवाज सुन के बुलाय के धरफड़ा के निकललो छै, दौड़ी के पकड़ लियो ओकरा। जब तक दाल में काला नहीं छै तो भागे रे केना? हां केना भागे रे छोड़वा? कौन चीज दाल में काला रहते? ओ तोर मते कोन चीज दाल में काला रहे? जत्ता गंदा सोच तोर बाप बेटा चोर है तो दोसर बारे में सोचे छै। हां बाप के बात जे बोललो, तो ने कहलो कि तोरा बाप हमरा के रे कोको कोला पी लेबे, एक कट्ठा जमीन लिखी देबे, आ तोरा वजह से हमरो बाप जहर खैता मरी जेते तो जवाब देबो। हां उछन देबो बाप मरतो हां। इन चो जवान के लगाम दई, समझ ना? बाप छिके हमरो। बाप छिको बाप के सुधारे ले। वो सुधरले छै बाप। अभी हम गेलिए तोरा चक्कर में हम बाप के ईटा से कपार भंगे वाला रहिए, लेकिन वहां गेलिए त हमरो बाप छिके हमरा जन्मा खड़ा करला छै। वहां करके तोरा कनियन जे छौ राजू एगो छोड़बा के साथ में किन करे ओ मैनेजर हम आंखि से देखलिए। भाई चोद के हमरा रहते हमरा तो ई सब लीला करी रहल छै। आ हमरा बाप देखल के तब हमरा बोलला। ओ मतलब बाप आवे मतलब पाप छुपावे कतरा, मतलब हमरा पकड़ के डाली को तुरते। की पाप की पाप की पाप की पाप? तो हमरो बाप तो बाप हमरा गंदा नजर छो। ई बहिन चोर के देखी ले तो फसबर चाहे लो बाबू का। फसबर नहीं छियो वो तो के के कोई नहीं खत्म है। वो पीछे से ले आ गीत गाना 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 ले आ गाना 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 उन्ना जाए उन्ना उन्ना जाए की उल्टा तो हमरा का लागे छै। ए नरक में जे गो मिलता हम समझल हो बाप छै के ओकरा हमरा बाप के जित्ते चुल्ही में झरका दे छियै हमे। ओ जित्ते चुल्ही में झरका देबो एले कि तोरा रास लीला जे करते देखि ले के बाबू हमरो। हां रे कोरिया तो रहा वो तो भाषण दे रहलो छ। बापे के छिंदावा तो बाप के बात नहीं रखबा। बाप वो झूठ बोले छै ना सच बोले छौ, पवित्र तो बाप छौ। देखबो तो अपना के लगे बाबू के बड़ी चोक लोग समाज सुनते की कहते कि घरवा में ओकरो बाप का करे तेरा बाप छिंदावा ने बेटा छिंदा छै तो ने चल पर बाप की बेसी तो मुंह चले छौ समझल ना? तो निकल हो चल चल जोरा निकल चल निकल जोरा पे चल ना निकल ना निकल चल ना निकल बाप का जाए तो ऊपर जो नहीं बोलने हां बापा कर चल ना जी हां जे मसल बा ना जीवे चल बा ढाइये चरदा हमारा वो पुलिया जे तू निकल घर बाहर ना निकलबे निकल लो ना जीवे देखवा ना जेबा ना तो बहिन चोर हमरा बाप पर अपना लगे मारबो कोनी मुंहे फोड़िए देबो। बाप को जा कर बाप को बड़ा बड़ा मत चकना बाप का गाड़ी दो हमरा बाप। हां बाप को बड़ा इतना खूने कर मार तो बाप पे निकल लो निकल लो निकल घर ना निकल ना निकल ना निकल छोटा गिने लगा बाप का गाड़ी ना दो। कौन चुप जा बाप को बोला बाप छिंदावा बाप मांग लो मारी तो चुमे दे घिची अरे बाप को बोला छिंदावा बाप को बोला की करते बाप बाप को बोला ए चार्जर में घुसा बा दोनों फांसी लगा दे रास लीला करते वो खेतों में जाए भाई तो या करे तो बाप को बोला बाप मांग लो कोन चीज हल्ला छियै रे? हैं? बाहर निकल। ई भाई जो जलौनी कंपरा जलौनी छै। अरे बाहर निकल। बाप बेटा का फांसी लगा देखो ना देखो ना की चला बर्बाद कर दियो हमरा बाबू। कथी हल्ला करे छै? वो तोरा देख के छौ कि तोरा बाप गलत छै। चल अंदर चल, अंदर में बात करी, सब बात अंदर पर। आबो यो फैसला करो बैठो। चेत सब हल्ला करते रहे छियै, नहीं हल्ला करे छै रे। की करते को समाज में किच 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 दोनों करते क्यों रे? हैं? होता है कि एकरा पूछो एकरा से की बोले छै? Oh no! की पूछे हमरा से बताओ? एनो देवी लक्ष्मी तोरा मिलतो रे? मिलतो? एकरा कुछ से कुछ हल्ला करते रहे दोनों। एकरा मारी देबे बाबू मारी देबे तो उ बात बतबो मंजरा खत्म जे मुंह चुप जे रे रे छोड़ दे उ सब बात बाबू। अच्छा बाबू हम मुंह खत्म रे कोन छोड़ा रे मुंह खत्म जी बोले जे कुछ जे दिन चुदानारी जे लूर गम नहीं है। हां देख लो बाबू अपना चुप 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 देखलिए देखलिए की वाली छोड़ दे झूठो आरोप हमरा लगा रहलो। एहनो तोरा देवी मिलतो, एहनो तोरा सुंदर कन्या मिलतो, एकटा नहि तो करिया तबा, एहनो तोरा दूधौता दे उजलो मिलै छै, एहने दुनिया बुझै छै। पूरा कलंक लगबै छै। देवी भेलै ई लक्ष्मी समान होइ छै। चोरी देवी होले तोरा पर जे कलंक लगबै छौ बाबू, ई बतबो। चुप रह, लगबै लगबै, पागल छै। जो घर जो, जो बा जो कुट्टी उल्टे जो गया जो रे। टीचर जनै छौ कनिया की? तोरा तो कलंक लगबै रहो छोड़बा ने। कोन चीज लगबै रे? कि मजरा खेतो में, मुँह खेतो में, ई ओ फलना चिलना, ओकरा फलना जे, ओकरा फलना जे, एना ओना करे रहे, ई तोरा कलंक लगबै रहो। ओकरा मारबै मजरे खेतो, मुँहे खेतो में तोरा रहो के रहो मारबै ओकरा। बतबो ई सब कलंक लगेते हियो देवी लक्ष्मी का हैं? पहले तोरा मारे पहले उ छोड़बा की बुढ़वा छाती पे टपे पड़ते, तबे तोरा वहां पहुंचते। पहले बाबू हमरा यहाँ आबै रहे, हमरा लग चलिए। अच्छा नहीं कहू बाबू, चुप रहिए, अपना चुप रहिए ना। कत्ते में गलत सोच रही अपना के बारे में, चुपिए। सबसे पहले अपने लग चलिए हमरा यहाँ, नहीं रहो, नहीं रहो मियाँ। तो तो आरो की करो? की करो? करे की ओकरा मारबै तब हम फेरू चिच्चा सारी रुपया करबै, ई सब बात बोले लो तोरा पर हम बतबो। हमरा तनी बातो बोले कर देल, बातो बहला देल। तब देखलो बात मिलो ने ने तोर कबो ससुर है, वो छे वनो छे, तोरा बारे में कतनो सोचे छे बतबो, यहाँ तक कि हम कहिए कोको कोला नहीं पीने दो, उ तोरा पीबे तैयार भए गेलिए। हमरा माफ कर दिया बाबू, माफ कर देना, गलती भर अपना गलत समझ। चलिए हमरा लगे लग चलिए, हम नहीं रहबे। रेडी वो हमने तोरा लग जेबे। हम रेडी छी। कहीं गाबै छी ओकरा मामा बेमार छै, ओकरा कभी जो के तऽ मामा के खिलाबे। हाँ बाबू, हम रेडी छी। ठीक छै, रेडी हो जल्दी। हम रेडी छी, तैयार छी। ससुर में कसूर निकालते हो, झगड़ा फैला देंगे झगड़ा। और सब बतवा राजू भैया, की हाल समाचार छौ? ठीक छै व्यास भाई, ठीक छै। अरे हाल की रहत, हम जनता छौ पारिवारिक मैटर में जिंदगी नर्क बनी चुकलो छै। ओ की बतैयौ, ई लगन में जे छौ, अगला लगन में हाँ। फोन कर छौ बियाह शादी करी लियौ भैया। अच्छा। 100 टेंशन छौ घर में, माथो तऽ गरम होइ छौ ने, हमरो बाप अलगे परेशान करे छौ, एने बियाह के देखे छौ कारण देख गल्लो जा रहे। तोरा एक बात बतैयौ व्यास भाई? हाँ हाँ, बोलो तोरा भैया। जीवन में कुछ करना छै ने भैया, बियाह नहीं करवा। है। तोरा मनो एना के ने बोले छौ भैया, एते बियाह करी करी देखे छियै देश दुनिया में बदली गेलै, हमरो खराब हो जेतै भैया। तो भैया कुमारो छो, कहीं भी दुनिया में तो कहीं भी अखनी ठेली कूदी कमाला समझलो। हाँ। बियाह करी लेबो ने भैया, जे झेल हमे झेलै छियै। हाँ। कखनो हमरो कनिया ने कहै छै कि तोरा बाप हमरा हुलकै छौ रात के, आ कखनो हमरो बाप कहै छै कि तोरा कनिया ने हमरा बोलबै छौ। हमे बहिन चोद वहाँ होलो छियै डगरा पर के बैगन भैया, बुझलो कुछ नहीं भैया, जीवन में कुछ नहीं छै। यदि भैया बियाह करी लेबो ने हाँ। तो तो जते मौज मस्ती दारू शराब पिए छो, सारा चीज तोरा छोड़े पड़ी जेतौ, बुझलो। एते कष्ट छै भैया। सीसीटीवी कैमरा होले भैया, तो कोनो बिलिंग पीपल देखी लै छै। पूरी में बड़ा परेशानी छौ भैया, की बतैयौ भैया, दुख के बोझा माथा पर के बोझा, एक तऽ बाप के बोझा सहिते सहिते देह तक गलिए गेलहुँ आ मन विचलित भए गेलहुँ भैया। जानै छौ अगला महीना बाबू के हाइड्रोसिल के ऑपरेशन करबै लए जानो छै। बड़ा फेर छौ भैया, घर में के करतै? बियाह शादी नहि करबै तऽ की करबै, ई बतबो। नहीं हो ठीके, जन बियाह करिए ला तब तोरा पता चलतन कि बाबा सिर धरै केना छै। ओ भैया देखलो जेतै, ठीक छै, या ई न घर घर देखा एके लेखा, आ ई न होइ छै। अरे हे हो नहीं बुरा भैया, अच्छा खासा सिंगर छो, कोनो स्टूडियो पकड़ी ला, कोनो स्टूडियो पकड़ी लेबो, कल स्टार बनी जेबो, तोरा पीछू 20 गो छौरी तोरा जूता साफ करते, मोजा खंगारी पीते वहाँ। एते शक्ति होइ छै एहि सब में। हाँ वहाँ भैया। भैया बियाह शादी त्यागो, तो लाडली रिकॉर्डिंग स्टूडियो पकड़ी ला भैया, वहाँ अच्छा खासा वोकल बने छै, बुझलो। सही। गाय कुछ करो भैया तो। ठीके छौ भैया, तोरो दुख देखी के हमरो दुख लागे छौ, सीना में प्रकट हो रहलो छै भैया। बाबू के जाइ छियै हाइड्रोसिल के ऑपरेशन करवा देबो, लेकिन भैया तो बोललो ने बियाह में नहीं कर। ना भैया बियाह नहीं करियो, बियाह करला के समझ छो हे हो। नहीं करबै बियाह। बियाह करबो ने हाँ। खरे पांच नुकसान हुए छै। कोन कोन नुकसान गिन बाबू बियाह के? पहला नुकसान ई छौ भैया हाँ। कि तोरा पास जे छौ जेबो में एको गो टका रहल नहीं देतौ, जते पैसा छौ जेबो में सब घीची लै छै। घिचन मशीन छै की भैया? निकाली लै छै। तकरा बाद दोसरो नुकसान भैया, तो चैन से दारू नहि पिए पारबो। मैं ओ तो रोज पिए छी भैया। मैं नहि पिए पारबो चैन से दारू। नहि। तेसरो नुकसान की छै कि तो के घर से अड़ोस पड़ोस के भौजी जे छै, तो ओकरा से मजाक नहि करे पारबो। तोरी माय बड़ा। चौथा नुकसान भैया, तो यदि बनी ठनी कहीं घर से बाहर निकलबो ने तऽ कहतन कहाँ जाइ छो, ई बाल केकरा से टकरलो, दाढ़ी केकरा से बनेलो? ना भैया। चौधरी धोइलो छै भैया, माथा भैया। तोरा गोर लागै छै भैया। आबे हमे बियाह शादी करबो जे जाय छियो एकदम लाडली रिकॉर्डिंग स्टूडियो में गाना गेबो, कारा से वहीं से स्टार बनबो भैया। तोरो वाला जो जिंदगी हमरो हो जते भैया, जहर खाए के मरी। नर्क बनी जबो भैया। जा, हमहूँ तोरा ता गाबै रहियै बैंड पार्टी में, लेकिन बियाह करी बुरी गेलियै। तो आई नो बोली तो लो ने जाय छो, शरीर तरीर पर आब ध्यान देबो। ठीक छो? ठीक छो भैया, जाय छो स्टूडियो, ई लाडली रिकॉर्डिंग स्टूडियो। ठीक ठीक भैया, बियाह के माथा हटा दो। ठीक छो भैया। जा जा भैया, जा। जाय छो, प्रणाम। जाय छो। कनिए फिरू तोरा बारे में कुछ से कुछ बोले रहो। हाँ, की बोले रे? कि ओकरा जे मन में चले छै ने, उ मनसा भी हम पूरा देबे। हमरा मन की चलै छै? आँय? कहलिए पागल छौ या सब पर, ओकरा मन में कुछ नहीं चले छै। तू चार थप्पड़ देले छियो अखनी हमे, तोरा जे एक्शन छौ देखे ने, हमरा बाल पकड़ि के लटकी गेलो रहो। ओहे हम बैठ के डब शैम्पू ला कंडीशनर मारै छियै बाल में। आँय? हमरा मारै भी गेलो रहो। एक दिन तोरो बाबू के मारी तो देखी लिए मारी देतो दुनू के। बैठो बाबू, बैठो, आबो बैठो। की हो गेलै? हमरा एकदम लागै छै भूत प्रेत के साया हो गेलै। भूत प्रेत के की साया होते हैं? तोरा मौगी के साया लगी गेलो जो सब पे। बाबू, सुनो, लोहा के लोहा काटे छै बाबू, तो माथा नहि लगबो, समझलो? हमे जाइ छियै कनियान के लए के ओकरा नैहरा घुरा देबै, समझलो? कनियान के लए के नैहरा जाइ छियै, वहाँ छोड़ी के हम आबि जेबै। तो पागल है की रे? तोरा इलाज छोड़े जेबै हैं? हैं? तो पागल छै? तोरा मरबाक तो है, उ सब चाल में खेल रहल छै। तोरा लए के जेतो ससुराल, आ ससुराल में जेतो तोरा सेटिंग उटिंग करे के मरबा, समझला? तोर कहीं नहीं जो, तोर चुपचाप जो हो ननियर, और हमे जा रहल छियो भगैत में, समझला? बाबू, ओ हमरा केना मरबेतै? ओकरा पति छै कि हमे? पति मोतियो ने जी सब बात बोलती है तोरा बारे में। बताओ, कतना भी चीज तोरा सुन लियो हैं? तो चुपचाप जो ननियर, मामा के तबियत खराब छौ, हम जाइ छियै भगैत, कहीं नहीं पहुँचते जो बचनो जो तोरा पे। ठीक छौ? बाबू, तब हमे जाइ छियै ननियर, समझलो? हमे जाइ छियो भगैत करे जो। जा बाबू, जा। जिला मधेपुरा भगैत करे जेबै। चलिए सब ध्यानो छोड़वा कनिए लग हमे जेबै। आबै कनियन। की कहै छियै? छोड़वा देने जो की करो? की कहै रे? मजाक छियै बिनो, हमरा ओने से चली से लहरा। केना हमरा बाप छिकै वही से? मारी थुथने फुलाइ में ई कह रहो। तऽ ओकरो फसरी लगा देबै। छोड़वा के फुतला के भेजे छियै ओकरा नहीं है ओने जल्दी पहुंचा देबो। चलिए। चलो आबो आबो, जल्दी निकलो ने। हलो, हाथ पकड़ के चलो, लो ले लो, देख हमें लगे। चलिए ने। चलिए ले। टम्पा टम्पा भाई, रास्ता पर दुनू पीबे कंपा। चलिए ने, पहिले लागे पगला गेलो छी। पानी पे मैंगो पीबै, चलिए मजा ले ले, मजा। मजा हमर भी चलो। दया, कुछ तो गड़बड़ है।